देखै छी असगरे करैत करैत मरि जेबै हम। लाद एहिना खाली छै, गाय माल एहिना भूखले पियासले छै। एहि महारानी राजवती कतऽ गेलै यार? ये कोना छियै ये? मर छियै ने अंगनामे ये? छै अंगनामे। भोरे लोग अपना घर अंगनामे रहै छै, घर अंगना बढ़ारै छै। ई मलगुजारी वाली मौगी कतऽ चलि जाइ छै थाह नहि भेटै छै। सुख कए ले, कए ले सुख हमरा पर। सात जन्म में एहन घर वाला नहीं भेटतो, एहन सुपेरियर। जा एना भूखले जा कहते कि इतनी लगले क्या ले ने खूब तो भाग देख जा। धिया पुता नहीं छे तब तो हमरा एते सतबै छै। धिया पुता हेतियै तब हमरा कते सतबै। देखो हम ही टा तऽ छियौ जे खाय पिए लए दै छी। मलकाइन तऽ तेहन छौ ने, भोरे कतऽ गेलै आ नहि गेलै। अइया ना अंगना तब तोरा बापसँ हम बियाह करबाबै छियै। तऽ आइ तों ही रहबही कि हम ही रहबै अंगना घरमे? या अले अले पी इधर पियासलो छै एकटा। अभी जिंदा हूँ तो जीने दे। अरे बाप रे, जीने दे। अरे बरसात में पेरे नींद। काकी गोर लगा सुगे, काकी गोर लगा। हाँ। नमस्कार डार्लिंग। नमस्कार नमस्कार। खुश। कतऽ गेलियै अपने? हाँ, हम गेल रहियै देखिए नाश्ता पानी करे। ए, नाश्ता पानी अकल होटले में करै छियै अपने? नाश्ता पानी होटल में नहीं करते तो कहाँ करती? अरे हमर प्रतिष्ठा जो कनी मनी छै तकरो बुनि एलियै बाजार में। ऐसे इज्जत बरसी घाटे नहीं से। जैसे पी के निकल लिए तैसे चार आदमी हमरा कैसे नमस्ते मैडम। चार आदमी नमस्कार कर लेलको? चार आदमी की पाँच सात आदमी। अब छठम में हम छियो। आ अहाँ तऽ पति परमेश्वर छी हे दाता। हर जन्म में हर जन्म में हमरा इहे घर वाला दिया कते हमर ख्याल रखै छै। एहन घर वाला दिया नौकर जकाँ खटे वाला, हम दारू पीने फिरबै होटल में, एहन घर वाला। एगो औरत के यहाँ सब सुख होइ छै। इहे सब सुख होइ छै। घर में झाड़ू पोछा भाड़ू सब कुछ करै छै। करै छी ने? तब ने हम बाहर में अपना सुख विलास करै छी। सात जन्म में नहीं भगवान जितने बेर हम दुनिया में आबऽ तऽ हमरा एक घर वाला चाही। आ हम सात जन्म में कहै छियै हे भगवान एकरा अखनिये धरती पर से उठा ला। भेलो? कका गो गोर लगा सुगे। अखनी बहुत गोरा के गोड़ लागतो। बाबा सुनो ना। निशा चलिए टूट ना। जाते, निशा टूट जाते। चल ना। टूट जाते। कितने सुंदर हमारा घर वाला भेटल छै के दादा। अरे तोर गोतिया दे आदमी के करो के करो एहन घर वाला नहीं सो के करो नहीं। आ कोई जमाना में फेल वाला ना। कनी भोरे दारू पी गेले कहै छलियै हम तोरा ई बहरिया नहि करबै। ए गोर लगै छियौ बाबू। आ, ले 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 एना नहि कर। से कहै ने एकरा एना नहि कर। के तलक लगा देलकै एकरा, के सिखा देलकै दारू पिए ले? हमरा थाहे नहि पी। इसी जिंदगी के सुख महासुख। महासुख। आ सबसे बड़का सुख ई यहाँ जैसे हमरा घर वाला भेटलै। जय हो जय हो कि हम एते सुख भोग रहल छी। कते बड़ा रास्ता में देखने है। रे नहीं रे बड़ी बरसात में मेघ न बरसा के कते ये दादा रौदा उगल छै हो। ओके कर बहिन खरासी गोर लगा सो दीदी। कोई ने बहिन तहिन जे चल अंगना चल। अंगना बहिन वाली चल अंगना चल। तेगा परोठा भुजिया बना दे वाह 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 करे की हियाँ परोठा भुजिया हमरा खूब कुर लोग के घर वाला दारू पिए छै तऽ घर वाली तंग रहे छै आ हमर घरे वाली पिए छै हम ही तंग छी। हमरा तऽ मन ये दुनिया से कखनी चलि जाय। हम खुशनसीब छी जे एहन घर वाला भेटा छी। अरे तोरी जिंदगी के मजा तो हम लै छी। बाबू अभी जिंदा तो धीरे एने आबो। देम धीरे ना देम भरी बरसात में पी गंध तोड़े छै, गंध तोड़े छै। बेसी नहीं, आठ आठ पैक पी रहे छी। 8 6 पैक में एमे राखि दे। एकरा जे छै लहरा के दे भाई, कनिया हमरा नहीं चाही। अब की करब बाबू, कपार में तऽ तेहन छल तऽ आब की करब? रहिरा से जाइ छै आर जेकरा कोनो खराब तऽ नहि ससुराल होतै, में सुनै दुख छै। होइ आ छै। देखै सुनै ले खराब नहीं है, देखला से हेतै। आब की करबह तऽ? देखै नहीं जे की करबह तऽ, तोरो लाइ धक जे माथा पर नुआ ले छै। आ कनि समझाबह कनि बढ़िया से। रहिरा उ जाइ छै जेकरा ससुराल में सुख न भेटे छै। हमरा ये देबो तोरा, मारि देबो आइ हम। कैसे कैसे गे चल के सुत अंगना में। ले ले, नहि मारह, नहि मारह, छोड़ दह। बाबा नहि मारह। एकरा आइ दे अभी का सब काम छोड़ के, आ नहीं तो हम घर छोड़ के चल जाइत रहबो। ले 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 ले, एकरा दे अभी का, नहीं ले रखबो हम, ले एहन ले गोरिया दऽ नहीं एबै रखबै। ले ले। कनिया चल चल तऽ आबै छियौ। बाबू ले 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 ले। आब नहीं यार, गलती होता है बाबू। गलती नहि करियौ। मरद पुरुष पियै छै, कनि टेंशन रहै छै, अथी छै, औरत पकड़ से पियै छह। नहीं राजा बढ़िआँ बेटा नहि सब भेलै। कहते कि एकरा घर वाला छोड़ देलकै, बुझाइ ताहि दुआरे चलि एलै है बाबू। ले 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 बाबू, गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै, आब नहि दारू पीबै बाबू। नहि, आब देखऽ तऽ लोक फल्लाँ पुतहु सब सब कहाँ पियै छै, एना करबह तऽ भेलै। कते हिमताइ भेलऽ से कहऽ तऽ, मरद पुरुष पियै छै तऽ ओकर अथी नहि छै, तू आइ औरत के बगल बाद से नहि पियै छह। पीबै बाबू, आइ के बाद नहि पीबै हम। नहि नहि एना चलि जेबै तऽ लोग हमरा कहतै कि घरवाला बुझाइ छोड़ि देलकै, ताहि दुआरे चलि आ एलै। जकर घरवला बुझि लै छै तऽ कनि ओकरा कनि होशियार बनऽ पड़ै छै, ओना पीबह तऽ नहि भेलै, लोक की कहतऽ? बनि जेबै लोक बाबू। बेइज्जत कर, हमरा की कहै छै लोक सब, तोहर पुतहु दारू पियै छ। ठीके कहै छी। हमरा जब एते सुनऽ पड़ै छै तऽ हिनका कते लोक कहैत होतै कि पुतहु इएह से तऽ कहै छियौ ना, चलो। बाबू, हम नहि जेबै नहि रह बाबू, गोर लगै छी, गोर लगै छी बाबू, आइ के बाद एहन काज नहि, नहि पीबह। नहि, कहियो नहि। हँ तऽ देखऽ, लोक सब हमरा की कहै छै, बेइज्जत करै छै। आँय, एना से करबह तऽ नहि ठीक भेलै। आइ के बाद कान पकड़ै छी, कहियो ले नहि। ले ले ले, हम मना लेब छोड़ाके, मना लेब हम बौआके, ले। ठीक छै बाबू, आइ के बाद एहन गलती नहि होतै। ले ले कनिया, हम जाइ छियै, बेटाके समझा दै छियै बौआके। ले ले ले, हम मना दै छियै बौआ, मानेके माने खिसिया खिसियाल है, आ मनाबै छियै हम। हे बौआ, मानि जा। बैठ तऽ बैठ, कथी? मानि जा। मानि जा। आब की करबह, ओहिना होइ छै तऽ कनि मानि जाह कनि, आइ दिनसँ नहि पीतऽ दारू। आइ दिन से नहि ने पीतौ? नहि पीतऽ। कते प्रतिष्ठा जे हमर समाज में बाबू, सब प्रतिष्ठा के बेच देलकै यऽ। तऽ लए, की करब हम, बात बुझि लहक आब। कहियो आइ दिनसँ पैर पकड़लकै पुतहुआ, कहियो कहै छै तोहर नहि पैर पीबै। पकड़लका पुतहुआ? हँ हँ, पकड़लकै। आइ दिन से जे पीता, जिंदगी में हम ओकरा कहियो नहि राखबो, से कहि देलियौ। तऽ लए ने, हम समझा देलियौ, कहियो आब कहै छै नहि पीबै। आ फेर जे छै से दारू पिया हाथ पर दारू नहि छोड़ैत रहै, कह तऽ लोक के घर वाला दारू पियै छै, हमर घरे वाली दारू पियै छै। आब नहि ने पीतऽ, पैर पकड़लकै, कहलकै बाबा हम नहि पीबै दारू। बियाह करैत कला तोरा तऽ जखनी देखला लड़की सुंदर की तुरंत हाँ कहि देला। आब की करियै तऽ? की करियै तऽ, की करियै तऽ? बढ़िआँ लड़की देखे तब ने हम हाँ भरि देलियै। हमहूँ जाइ छियै, देखै छियै, हमहूँ क्रिया खियेबै। ले ले, जा। नमस्कार, सादर प्रणाम दर्शक भगवान। अखन जे अपने सब वीडियो देखलिए यऽ, आन परिवारमे समाजमे तऽ जेंट्स दारू पिए छै, एहि वीडियोमे अपने हमरा कनियाके दारू पिए अपने सब देखने हैब। जाहिमे कनिया हम छलियै यऽ, भरपूर दारू पिए छलियै। विनम्र अनुरोध करना चाहब, ओना तऽ दारू पीनाइ सबके लागी खराब बात छै, खास किडनी करके पर असर लेडीज के पड़ै छै आ ओहूमे लेडीज लोग जे दारू पिए छै, गलत बात। प्रतिष्ठाके बहुत बड़का भारी। जे गलती हम माइन- करै छलियै से गलती अहाँ सब नहि करू। जी, धन्यवाद।